जय मिथिला जय मैथिली सब गोटाके प्रणाम करै छी। चलू आइ हरा मटरसँ बहुत बढ़िआँ सब्जी बनबै छी। तऽ देखियौ हरा मटर लऽ लेलहुँ हेँ एकदम फ्रेश ताजा। आब ओहिमे 4-5 टुकड़ा लहसुन दऽ देलियै आ 2 टुकड़ा अदरक दऽ देलियै। एकरा बढ़िआँसँ पीस लै छी मिक्सीके जारमे दऽ कऽ। अहाँ चाही तऽ सिलौटो लोढ़ीपर पीस सकै छी आओर जाहिपर अहाँके सुविधा बुझायत ताहिपर पीस लेब। आ एकरा एकदम मेही नहि करबै। देखियौ हम हाथमे लऽ कऽ देखलहुँ हेँ एहि टाइपके पीसब। आ ओकरा एकटा बाटीमे हम निकालि लेलहुँ। ओहिमे 2टा छोट छोट आलूके घसि कऽ दऽ देलियै आरो हल्दी पाउडर, मिर्ची पाउडर आरो बाइंडिंगके लेल बेसन दऽ देलियै 2 चम्मच। बेसी नहि देबै कारण बेसनके स्वाद आबऽ लगतै। आ सब स्वाद अनुसार नमक, कनि धनिया पत्ता दऽ कऽ सब मिक्स कऽ कऽ चलू आब कोफ्ता बना लै छी। तऽ नमक डालिकऽ एकटा बात, नमक डालिकऽ एकरा बेसी काल नहि छोड़बै, नहि तऽ पानि छोड़ि देत। ताहि दुआरे जखन अहाँके कोफ्ता बनेबाक हुए तखने नमक डालबै। तऽ चलू अथी हमर कोफ्ता एम्हर ताबे तला रहल अछि, लेकिन एकरा तेज आँचपर नहि तलब, कारण जे तेज आँचपर ने अन्दरसँ कच्चा रहि जायत। ताहि दुआरे मध्यम आँचपर तलब। तऽ ई कोफ्ता तरा गेल। तहन आब ओही लोहियामे हम तेल निकालि लेलहुँ हेँ 1 चम्मच छोड़िकऽ। मोटा मोटा प्याज कटने छलहुँ हेँ 2टा छोटा छोटा, से दऽ देलियै। 4-5 टुकड़ा लहसुन, 2 टुकड़ा 3 टुकड़ा अदरक, ओकरा टमाटर 2टा भुजिकऽ निकालि लेलहुँ हेँ। आब ओकरा पीस लेब। आ ओही लोहियामे से हम जीर दऽ देलियै, फोरन तेल, सुखेलका मिरचाइ, तेजपत्ता, हींग सभटाके भुजा गेल तऽ ओहिमे प्याज खसा देलहुँ हेँ, 2टा हरा मिर्ची। ताबे इम्हर प्याज भुजा रहल अछि तब मसल्लो पीस लेलहुँ हेँ आ ओ पीस कऽ ओकरा राखि लेलहुँ हेँ साइडमे। ताबे इम्हर ओहिमे कनि धनिया पत्ताके डाँट जे होइ छै से देबै, बहुत स्वदगर होइ छै। ओहि प्याजमे भुजि लेलियै। ईसब भुजा गेल तब ई मसल्ला जे पीस कऽ रखने छलहुँ हेँ से डालि देलियै। एकरा 2 मिनट भुजि कऽ जहन चारू तरफसँ तेल छोड़ऽ लगलै मसल्लामे तहन किछु मसल्ला दऽ देलियै, धनिया पाउडर, हल्दी पाउडर, जीरा पाउडर, मिर्ची पाउडर। एकरा सबके 2 मिनट भुजि लेलहुँ हेँ आरो सबटा करब धीमी आँचपर जे बहुत बढ़िआँ स्वदगर अथी कोफ्ता बनत। आ ओहिमे मिक्सीके जारके धो कऽ से डालि देलियै पानि। आ ईसब भुजा गेल तऽ ओहिमे क्रीम छलै। जरूरी नहि छै क्रीम डालनाइ, अहाँ लग हुए तऽ डालबै, नहि तऽ नहि डालबै, ओहिसँ किछु फर्क पड़ैवला नहि छै। आ पानि डालि देलियै। अहाँके जतेक मोटा पतला झोर बनेबाक हुए ताहि हिसाबसँ डालब। आओर झोर बरकि गेल तऽ ओहिमे स्वाद अनुसार नमक डाललियै, कारण कोफ्तोमे पहिनेसँ नमक डालने छलियै, ताहि दुआरे हिसाबसँ नमक डालि कऽ आ गरम मसाला डालि कऽ एकरा जहन बरकि गेल बढ़िआँसँ झोर तहन ओहिमे कोफ्ता डालि देलियै। कोफ्ता डालि कऽ 10 मिनट झाँपि कऽ छोड़ि देलियै जे कोफ्ता रस टनतै। आब चलू खाना परोसि लै छी। वीडियो नीक लागए तऽ लाइक सब्सक्राइब जरूर।